भागि जेतै। इहो मन करे केकरो पीट देतै, लेकिन कथी करू, टेंशन से हमर दिमाग फटिया के। बेटा ले भात ले। बाप रे, तोरा पसंद के तरुआ आलू सोयाबीन के राख। तो केना बुझ गेलै जे तोर बेटा खतौ तरुआ ई भात? खेतै या केला नहीं खेतै हमर बेटा? पिता गेला? पिता नहीं गेला। ओहि घर में हमर कोनो चीज के डिमांडे नहीं पूरा होई है। खेतै या ये बाबू हमर रे लधा के एक त बेटा छै हमर, जे कहबै से पूरा कर देबो। कैला रुसल छा? हमरा बाइक चाहिए सेकेंडो हैंड। खेतै गे रे बेटा, कैला अनर्थ जका बात बजी छै? अखनी तोरा बाइक चलबऽ के गोर हाथ हौ? बेसी तो हमरा नहीं सिखा, बुझलिए? हम अपन बेस्टू सबके हरेक बाइक चला ली छियै, कान में टांग हाथ नहीं है। रे बेटा, बाप के जब कहबो से गोली बाइक लागी रूसल है तो तोरा तो मरते मरते चटनी बना देतौ। हाँ तो जो ना, हमू ई चटनी भात नहीं खेबे, खा लिए। खा लेना। देखी बाइक उइक ना सियान आदमी चलबी, तोरा बाइक के चाही तो ई हाथ अभी एते बेटा एते आरो एते तक के हाथ कले गोर कनका बड़का होय दही तो तू जे बाइक कबे से कीन देबो। कोनो हमरा धन दौलत नहीं है, ढौआ नहीं है। तो हमरो या आते बड़का मुंह भऽ जेतौ तब बड़का बड़का कोर कभी एके चोट ने पेट भरि जतै। रे रे कैला भोरे भोरे हमरा तू माथा खाइ छै बैठ के? आय अभी ये जो तोरा बाइक चलबे के एकटा अगर जिद है बच्चा बनी छै। हम तोरा कुछो कहऽ लागि गेलु? खाली हम अतबे कहलो नहीं जे हमरा कीन दे बाइक। बेसी है भोकर नहीं, खाना लऽ के जो तो ही खइए आ बाबू के खियैए। ले जाइ छी अब तोरा जरा रगड़ा करू मार करू। हम कोनो साँय छै बेटा छै, बेटा जरा रगड़ा करू। साफ कथी करू, बाइक तऽ हमरा कोनो हालत नहि तऽ चाहबे करी। गिदिया गाड़ी देखै छी, एक राति गाड़ी नहीं रह दे दूरा पर, उड़ान मारी गाड़ी लग कहाँ ने कतऽ चल जाइ है। देखी देखै छी अब ही वा ई गाड़ी है कि ट्रक है, लाद लेने है गाड़ी पर केकरा ने केकरा मारे के। उतरो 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 उतरो। कितने मजा लगी है रुचन भैया, कितने मजा लगी है। काइलो चलब, काइलो खाइलो खुमा पेट्रोल भरा देबो क्या? 1 लीटर नहीं, आप 2 लीटर भरबे पड़तो, दू कोई छे ना। हाँ इहो भराई हम थोड़े खाली भराई। फुदिया काल कुमाई 1 लीटर के ढोवा लगा भैया। ठीक है। जो अखनी खुद ही खोगा जो। काइलो खुमाई क्या? जो ना, जो ना, अखनी खुद ही खोगा ना, जो ना। नहीं बिसरिया। Okay done, bye bye sister. ओकरा सबसे तेल भरवा भरवा के गाड़ी चलबै छियै। तो कथी फ्रीए में घुमा दिए? नहीं नहीं, फ्री में केला घुमाबै? गाड़ी तऽ अहीं किनने छियै, एहिमे मोबिल अहीं धरै छियै, एहिमे बॉल बारिन जे रखै छियै से अहीं कीन के लगबै छियै। नहीं बहिन कैला ओना चिचियाइ छै गे? कोनो हम लोग के घुमेलियै? हम अपना टोलबे बहिन आर के घुमा देलियै ना। वाह, जहिया नहीं रहे गाड़ी तहिया कोई ने बहिन आ कोई आवे अहाँ लग, अखनी गाड़ी हवे तऽ बहिन आ टोला के सब चलि आवे अहाँ लग। ओना नहीं बात सुखटीपुर वाली, ओना नहीं बात साई के कमाई हो तो एना एके बेर हमरा पर धांधली नहीं देखा। ये बड़ रोब हवे ने अहाँ के, तो अपन गाड़ी कीन लो अपना पैसा से आ तब चढ़ाबैत रह बहिन के, ओहि भाई के, ओहि फलाना के चिन्नामा के। हमर गाड़ी नहीं चलाब, धे दियौ लगा दियौ घर में। कहलकै जे गाड़ी फ्री के पहिने हम तऽ नमन के तलबै हबै ई। लगाओ घर में गाड़ी। हम बेगरता लागी गाड़ी किनबै नहि छी तऽ हम कतौ जेबे नहि करै छी। भने लग भागल केन निमन बात कहै छी तऽ खरछान लग एकरा नहि रहतै बास आ नहि बाज देबै बसली। जाओ केकरा देखबै गुमान? हमरा हमरा कभी नहि गुमान देखाबे सकै छै। हमरा जाके रहे चौक पर कहै छी तऽ ला चलू ना, तऽ नहि ला जाओ वाली तोरा आ छौरी सबके घुमाइ न फिरैया। देखी मरकी वाला चाभिए लगेले आबा दही किनका। छौड़ा के केला ना चोप लटकल है। अरे कुछ नहीं फुराइए, कथी भेलै एकरा? धक्का मुंह मनुआई में है। लू। छौड़ा के कहाँ देले खाइ ला? छौड़ा के देने छलै खाइ ला, नहीं खेलकै या। अहाँ खाउ न। केला नहीं खेलकै? कथी भेलै? रुसल है। केला रुसल है? मोटरसाइकिल लेतै। ये मोटरसाइकिल ले है, एक के थप्पड़ में मोतैया दे बुझाया। या जल्दी खुआ या। हम नहीं खेबे। हमरा बेटा के हम डटबे केली बुझली ने ओते के बेर ने डटियो लधा के एकलौता हमर उहे हबा क्या हबा हमरा के पछा आय हाँ एगो पछा के हो तो बढ़ाबी चढ़ाबी नहीं बढ़ाबै चढ़ाबै नहीं छी देखियो आब बच्चा है कहै ही कीनब तऽ 30-40 हजार में होती ने से ए 30-40 हजार में ओकरा उम्र है गए गाड़ी हाँका वाला आय ई ओ अपन बेस्ट फ्रेंड सबके गाड़ी उकाना चला लै है कहै छलियै हमहूँ 2-3 दिन चौक पर देखली सीधे उड़बैत रहै ए उ रे बेटा ई कालना ओहने हाइक ले दोते कनी तऽ कनिया बेसी तऽ फेर तऽ सीख तऽ लेने है ना चला लेती नहीं वो तऽ नौटंकी नहीं कर बुझली कि नहीं चुपचाप गाड़ी कीन के लाओ तब खाए हम गाड़ी किनु हम कहे 30-40 हजार वाला गाड़ी हम कनी खिलौना है 1 लाख में आते 2 लाख में आते ना 3 लाख में नया वन टेस्ट छोड़ा के दियो हमरा बेटा के लेकिन दियो हे भगवान मौगी तोरा जे मन है उससे कर जे मन से ना गाड़ी अगर कीन के दियो तो दियो कनी रुसलू त कहै छी गाड़ी किन दियौ आ कनी यार वैसा विशेष से रुसतौ त कहीं ट्रेन किन दिया हे बेसी वो किया ने हमरा ले हे कथी ढवा के कमी हवा खाना ढुक गेल हवा हाँ बहो ना पैसा पाँच का बहो ना हम कथी सोचले चली ओहि पैसा के लागि कथी करब आ उहे पैसा देके त मतार बेटा के मुंह फूले हो बदाम जी का आ बेसी होते ने चिचियाओ बुझलिए हमरा बेटा के खुशी में हमर जिंदगी भर के खुशी है ओकरा खुश राखू ठीके हो ले हाँ जाओ अपना गाड़ी रहती तो कतौ चल जाए हाट बाजार कतौ टेंशन त नहीं रहत ना सेकेंडो हैंड होत लइए लेबन त फर्स्ट हैंड मम्मिया तो कतुक जेबे लऽ जाबू खाली लाइसेंस बना दिहे बना तो बेटा गाड़ी किनला मनवा लेलियो बाप के त लाइसेंस बनावला मना लेबो चलिए आब खा ले कनिया के नहीं नहीं मम्मी खेबू तऽ नहीं अभी कोन ठीक हमरा तो फुसला लेबे तब हे राम हमरे जन्मल हमरे सिखबी दर जो तोरा चलते हम तोरा बाप से लड़ लै छी आ तोरा हमरे में विश्वास नहीं हो विश्वास है मम्मी जो जो आ अथी पूजा पाठ कऽ के खबू गाड़ी तऽ ठीक है लिया ना काढ़ल बात तखनी सारा छी आ होई है ने तो खोले बाप खलतो हम भूखल आब बनते गोली रंगदार गाड़ी नहीं आते सर घरे हम रुसबै हमर डिमांड नहीं पूरा होते ई भइए नहीं सकिए तो ये के गाड़ी अब तो ही है रूपचंद भैया रूपचंद भैया क्या है रूपचंद भैया कता है कैला कथी से अहाँ के नहीं बोलबी छी हम रूपचंद भैया के बोलबी छी हाँ हाँ रूपचंद भैया के केला नहीं बोलाइबे गस्सा तीन बुझै छु कोन काम हम आ केला बोलबै छी हे मुनी खालू करे खिनता बुझलियै हम मुँह खाली करै छी हाँ त के ओइ दिना सब बात हम सुन लिया अहाँ के कथी सुनली के कथी कहलू तोरा सके सुन लेलही गाड़ी पर चढ़ जाइ छी से बात सब नहीं बजै छलिया हाँ त बजबो ने अखन तो आयल छै गाड़ी पर चढ़ हे तोरा गाड़ी पर नहीं थुक बानी करबो गे चुप थुकबो नहीं करबो कहाँ दुना त कले ऐसे गाड़ी पर हम चा सा जोरे तोरा साई हूँ रूपचंद विदेश में हमने से से यार हूँ तोर नहीं बेट कट्टी नहीं तन गे गे ना टाका त छी फ्री में नहीं चढ़ छी तेल भरा के चढ़ छी गे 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 तिल बिखनी गे गे हमरा गाड़ी पर नहीं चढ़बे ताले त गुंजाइश नहीं होतो आबै छ छम का देखी त ना टाका जन के ना गाड़ी पर साई बेटा के एकरो बिक्री में है गाड़ी गाय माल जका खोजे पड़े हमरा गाड़ी के हाँ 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 बाप रे हो यानी आवे ना कथी है कथी खोइ छ एगो गाड़ी खोजे छियै सेकेंड हैंड गाड़ी खोइ छ हाँ हाँ एनी आवे ई गाड़ी क्या लगी छ तोरा ई गाड़ी हाँ ई गाड़ी तऽ बुझा पूरा थुथुर जका है तो अपन थुथुन देखे छ पहिले आय तसली के पेल के झरकल छ है तऽ पॉलिश तौलिश सब उड़ि गेल है एहिमे जे कही एगो कान लगे है कानो नहीं है दुनू साइड हौ आई गाड़ी में कान रहलै य की भेलै हमर देवर जाइत रहे बाजार जे खसि पड़लै रास्ता में मसरुआ टूटि गेलै ओइसे हाँ से तऽ दुनू कतन के टूटल है हाँ तऽ जे ऐसे कहली य आ ई झपनो नहीं है टंकी में कोई खोल के एहिमे पानी हाल देतै देखी तऽ हौ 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 तू गाड़ी- सेकेंड हैंड गाड़ी खोजैला है कि फर्स्ट हैंड आय से पहले कहता तोरी के सेकेंड हैंड खोजै ले तऽ कनी कंडीशन में रहतै नीक रहतै ई तऽ तऽ नीक पूरा नहि तोरा बुझाइ छौ कोन एंगल से खराब बुझाइ छौ अच्छा ठीक है कते दाम लगौने छियै दाम ओना तऽ देखो 1,45,000 में कसैने छियै आइ, हाँ, हाँ। हाँ आब तू कते लगबै छह से कह एहि गाड़ी के हम कते लगाओ एहि गाड़ी में तो जाने नहीं है हे 20-25 हजार के लेकिन गाड़ी है ई कथी 20-25 हजार रुपया हाँ चल ऐसे निकला निकला ऐसे 40,000 रुपया गन्ने रहे कैश तो देबे नहीं के लिए आ तू 20-25 हजार रुपया लगबै छा 40,000 के तो नहीं है 30,000 में देबै तऽ दऽ दियौ हम लऽ लेबै 30,000 में हौ ओते मन मोले नहीं करना, ई तरकारी नहीं है, भंटा मुरई नहीं है, बुझला? गाड़ी है, गाड़ी के गाड़ी से दाम लगाबो ना। कहलिए 30,000 रुपया, 30,000 बहुते भेलै। फोन एहिमे अहाँके पूजियो लगतै, देखियौ अहिना लगतै, एहिके झापना लगतै, ई दुनू कान लगतै। एना मुँह देखबो? हँ नहि, मुँह नहि देखी तऽ कथी देखियौ ओहिमे? तो ठीक ठाक करा ली। हाँ, आ कहली हो 35,000 रुपया दला ना। 35,000 में? 35,000 में ना, 30,000 में देबै तऽ दियौ। 30,000 में? हाँ, 30,000 में। कथी करू नहि करू, बेचे दै छी, नहि रहती बाँस नहि बचती बसली कोढ़ी मामा सरवा हठोरी गाड़ी के पेड़ के धऽ देना। आ सुन ना। आँय? तऽ ला न तऽ ओके करा। 30,000 में ओके? हाँ। अच्छा ठीक है, एक बार और देख लै छी। देखा ना हो, नीमन से ठोक बजा के ला ना, कोनो बीज लागल हमरा गाड़ी में। अरे बीज नहीं लागल है, देखियौ तऽ खाली बीजे लागल है साइड में। सुना ना, कहै छियौ। अच्छा ठीक है। एते बड़का देह है से तऽ बीज लागि जाइ, आ उ तऽ मिशनरी सामान है हौ। 30,000 कहली ना? हाँ। लो, 30,000 रुपया लगा हम आइले चली, पकड़ू। 30,000 रुपया? हाँ। 30,000 रुपया छौ ना? हाँ, लाओ लाओ चाबी लाओ। है गन ले है, कथी गन छी अहाँ? लगाबै छै चाबी, रुका। लाओ। हमरा गोली के लागी ठीक है, हाला है, टांगो है छड़ा के, छोटे है, छोटे गाड़ियो है। हो के छौ तू? एक गाड़ी में खराब भीड़ छ। ए, गाड़ी किन ली त। कई गाड़ी बेच देलकै? हाँ हाँ। गई तो या आ रूपचंद भैया काय? रूपचंद भैया। ला। हाँ, मैं क्या नहीं करी, रूपचंद के है, कता है? गाड़ी के मालिक तो भेला। केना गाड़ी बेचलियै या? गाय तोरा लग थकले छै? आँय, गाड़ी नहीं बेच कथी तोरा लग चढ़ले रह दिया। ये बटुन मुसरी बुझा। हम कला चोरब रूपचंद भैया जौन त देख ढुल पीटक को। छैरा में धर हो या गाड़ी सदा आ गेल हमरा। जाना हो ठंडा जत पानी मार लिया। पछताई। लगे सौतीन हे, हमरा हरा टापी है नहीं, थर जब पट पट अभी तो चढ़ हरी सौतीन कह के चढ़ला गाड़ी छोड़ दिया हम पुरान मारते। गारंटी ले, गारंटी ले लेबै ना? ई आता से मोटरसाइकिल के गारंटी वारंटी लियो, हम जाना तो सस्ता में गाड़ी दे। लू हे। हां। जो बिगड़त नहीं पाइब। काइला घुर के नहीं आ के घाट गाड़ी करियो। होते होते बच्चर गिरो धऽ कऽ माथा के बोझ हटि गेल। मर्दबा जहिया विदेश से आतै तहिया कभी नया गाड़ी छोड़ा लू, झंझटे हटि गेल हमरा। रूपचंद भैया है, हाय रूपचंद भैया, पहिला चुनबो नि कर। कथी का? कहलियो कत जाइ छ? अखन तऽ हम काम से जाइ छियौ, अखन तऽ हम गाड़ी लऽ कऽ कतौ नहि जेबौ। गाड़ी लऽ कऽ कत जाइबा? गाड़ी तऽ बिक्री में लागि गेलो। आँय? हाँ, बेच देलको तोर भौजी। हमरा लग झूठ नहीं बाजे, मरबो मुँह में हम। उ झूठ नहीं बाजै छियै। सुना न, ये नी हमरा आँख के सामने में ढौआ करने छलै एगो मर्दाबा, हाँक के लऽ गेलै गाड़ी। हमर गाड़ी? हाँ तऽ के कर। सच्चो कहै छी? सच कहै छै, झूठ नहीं बाजै छियै। तऽ घड़ी तऽ सुक्ति बुढ़वा के हम सुक्ति जगह सुखेबै हम, मार मार के हम एहि रौदा में हम। घर जाके पहिने देखो ना तू। चल तऽ। बोलिए रे बेटा। चलि गेल हो पापा लऽ कऽ? हाँ ले, कहाँ मथार कहाँ? वह घर में मम्मी, ए, मम्मी के छोड़ा पापा, हटा ना, हटा। तोरी आवा कने देख लेते केहन है गाड़ी से। ए, देख लेबे कर दी तू उतरा ना। ले, आराम से तो छोटका गाड़ी ले ली, वाह, आराम से देखी हीरो करते। कते ने देलको ग? कते में देलके उ बात छोड़ ना, गाड़ी बढ़िया है। रुका ना, हकबी देखबी तब ना कहबो ठीके ठाक है। ए हाँ, कहै छै अखन पहिले पूजा पाठ कर ले बढ़िया जकाँ तऽ हके। हे बाबू, आब अपन गाड़ी भऽ गेल तऽ पूजा पाठ होइबे करती ना। तोहर अपन गाड़ी भऽ गेलो तऽ हकबे करबे ने, पहिले पूजा पाठ कर ले। रुका बाबू। देखी तब देखै छी ए, बात गाड़ी बुझल कतऽ। देखी देखी, हे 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 रे आराम से देखी देखे, हे हे, गिरलै गिरलै, देखी देखी का मौगी दाइ गई अब चलो, देखी रे तोरी का, ओ बाप रे बा, कहै चली रे, पहिले पूजा पाठ कर ले तऽ गाड़ी एकरा चाही। आ तब रे यार, देखी ओ तोरी के, पहिले गाड़ी निकाल दे हम। आया ये गाड़ी किनते किनते हमरा बेटा के गोर तोड़ देलकै, क्या माय गे। गे किनते किनते गाड़ी आब तऽ माथा पकड़ लेलको, कहले पूजा पाठ कर ले पहिले गाड़ी के धान। बेटी वाला तू बिना पूजा पाठ कैले हमरा बेटा के गाड़ी पर चढ़ा देलक। ये तो ये की चला चला हाथ टूट गेलै। गाड़ी ने किनते की बोला रे रे तू तो टांग के उठा चार तोड़ देबी आय। उठो चलो डॉक्टर लग जाए पड़ता चोर। गे मांगे गे मांगे रे तो छोड़ी ना रे अपने उठ रे उठ उठ। हे भगवान कौन काल चल ले किया ना गेलिया गाड़ी चल चल चक्कर गाड़ी किन के ले ले लखवाला शुभ गाड़ी चक्कर गाड़ी की तो तो कहली आता ला दिया सुक्ति या सुक्ति। हां कथि जाय छी धुमा चुप न तू ओकरा कथि भेलै? और कत काहे गाड़ी का? गाड़ी हां बेच देलियो। केकरा पूछ के बेचली है? केला बेचली है? गे दैया घर के मालिक छी ऐसा से पूछू आ पूछ के कोनो काम करू। देखी गे देखी छमकी देखी ये तरतरा दिया है। हां तरतरा बना ला ना ला ना गिदिया गिदिया गेसौतिन हे चप्पल कहियो रे चल खचाइ रे दबानी हम कथी है केला तू दोसर के देह में भिरी छी? यहाँ के चप्पल तो थाना मारे लगी एक रात है। ये यो भैया यो भैया आय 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 लू अपन गाड़ी। हां लाओ हमर पैसा 30,000 रुपया खुनिया गाड़ी हमरा दे देलिया। आय हमर बेटा हकरा का टांग टूट गेलै या। ये तो अब गाड़ी लग गेली अब चलावे के लूर नहीं रहता है गाड़ी जब चलाते है गिर पड़ता है तेकर जो हम ही छी। से बात नहीं लाओ हम अपन सामान ल लिया हमरा पैसा दे दिया 30,000 रुपया। कत्ता से पैसा पैसा नहीं लगा रही पर खुनिया गाड़ी नहीं गाय। हां एकरा माथा धर एकरा माथा। हां पैसा जे खर्च भ गेलै तब तो कथी खर्च भ गेलै? ब्रेक नहीं है ना ये टांग धर वाला है तो टूटते रहे। लाओ जल्दी पैसा हम नहीं जाने छियै। अगिल का कानून है दुनू कानून है चोरी में कहलिए ये यार बिक पदी हवा। लाओ जल्दी 30,000 की गाड़ी जो 30,000 में कोई लेते हैं ठेक लेने हम ठेक लेने। हां यहां लागे बच के गाड़ी हम लेबे आबै छी से हम कथि हम जे लिए वाला जानती ना हमरा कथि हम तो नहीं बढ़िया गाड़ी है हमर देवर अपने बिगड़े गाड़ी से बुझला तू ल जा ना। ए हम ल नहीं जा पैसा लाओ चुपचाप। हम नहीं कोनो बिगड़े तिगड़े छी हम भिड़बो नहीं कर छियै ई गाड़ी में हम छोड़ो ना कई साल से नहीं भिड़ने छियै। हे हम तो रीति मर्डर भऽ गेलै गाड़ी लऽ कऽ। ए ये उनटही ना ना जबै छी कोई त बाप के क्रिया जरे चढ़ै छी गाड़ी पर दांत दांत दाब देबो हम। हां देखै छौ बेसी हमरा लथी के घर में अपन झगड़ा कराओ। गाड़ी के चलते नटंकी करे भैया नटंकी पैसा ल ला गाड़ी नहीं ला। हां हे तोरा गोर लगै छौ गाड़ी के चलते कोनो दिन हमरा फांसी लगा दत घर में ला जा तू गाड़ी। हम एक गाड़ी काजू नहीं ला देबे ला पैसा चुपचाप। ई गाड़ी खुनिया है गाड़ी पे एक मर गेल एक रात में बस ये साउती तोरा चढ़े लागी निमन होता नहीं बात तू सत्य बात बजबी ना त कते के कटाउन लगे। बहु हां चलै हे गाड़ी चढ़ै मार साउती है झगड़ा लड़ाई बाद में और बसल है भाई साहब नहीं लिए केना को पॉलिसी मारिया जे केना को हम नहीं लाओ 30,000 रुपया हम निकलब जल्दी जा हम जल्दी ढवा लाओ जल्दी जय ढवा देली ये त चल जल्दी घर में जो ढवा नहीं अपन नहीं गई थी के मन पर खाली तू मार कर भी घर में चल चल चल। सब बात कहब हम भैया के फोन। हां कहिए बाद में कम में दूर हमर बेटा हाय के गेलियो सीधा उनट गेल एकला नहीं कहलक नहीं बच्चा एहि पर आत्मा बसे है एहि पर मातृ रूपचन चढ़े बाकी आत्मे रहे एहि पर परियत यार रहे एते त दांत वाला एते त हां थुथुर भ गेलै गाड़ी। बिछाना तर में छले 20,000 रुपया 10,000 रुपया और खर्च करे छले का ढवा हमर नाम नहीं लगे है। लाओ लाओ जल्दी सा देखै छियै ढवा गायब क देने है। अरे ढवा गायब क दे है गे गे दांत वाली यानी है। लो भाई साहब ये ढवा छाल। हां ये चला देखियो धैना छले चोरा के हम केला चोरा के है चले जगह पर ढवा के ढवा नहीं मन नहीं यार। जा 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 घर में दिमाग खराब हो भाई ठीक करबे तू सरुआ सब तू ही जानबे। हे भगवान हमरा त ई काल मुदाई लके फेर चलले ई कोन मर्दबा कि हम गाड़ी हाथ दऽ देलियै से नहीं जान के। चढ़बे ई गाड़ी कहियो रे जिंदगी में बिकेतो चढ़बे त चल घुमा दै छियो। हे कोरी बा कह दै छी तोरा तो अपने तेल भरै है तो अपने मोबिल भरी है। हां ई कता भराबे हम भराबे छी भरे है सब दिन तोय भरै है। हां हां त भरा भरा दियो ई महीना महीना तेल। हम की टेंशन नहीं लिया हमरा त टेंशन ना हब हमर बस शांति चल ले ना। कहां स्टार्ट हो हे ओकरे घरे गाड़ी लगी है ओकरे घरे हमरा घरे नहीं ले गाड़ी तारी से कह दै छु हम धानिया वाला नहीं तन। लखवा वाला ढानिया वाला टुनकी वाला ई टाटी वाला केना उड़ाबे गाड़ी के देखी ना बिका गेल छलियै गाड़ी तऽ हमरा सुख के दाना खाइ छलियै चैन छलियै आ फेर गाड़ी वाला आनि के धऽ देलकै हमरा तऽ आब दिनो दिनो गाड़ी के चलते आब गइल जाब आरो हम एक तऽ टेटा गेल छी ते छी बज्जर खसुआ के हमरा तऽ बुझाइ बोझ नहीं हटे ई गाड़ी के झंझट नहीं हटे।